तऽ घोंगीलाल जी, हम सबसे पहिले अहाँके अपना फारके न्यूजमे स्वागत करै छी। जी, हमहूँ अहाँके फारके न्यूजमे सबके स्वागत करै छी। जी, तऽ हम अहाँ से पूछे चाहै छी जी। अहाँके तऽ दूर दूर राजनीति से कोनो नाता नहि रहल यऽ, नहि रहल। तऽ अहाँ अचानक चुनावमे केला खड़ा भऽ गेलियै? हमरा राजनीतिमे आबैके कारण ई भए गेलै, ओ छेदिया 15 सालसँ जीत जीत के ओ बनल रोड के उखाड़ के बनबी छै, ओ समाजके तऽ बुड़बक बना रहल है। अब हमहूँ इहे करे चाहै छियै, हमहूँ 20 साल तक ले इहे काम करबै, बनल रोड के उखाड़बै, समाजके बुड़बक बनबै। मतलब कि जेना छेदी लाल जी जनता सबके छेदलकै, तेहने अहूँ जनता सबके चुतिया बनबै? जी हाँ, ओहू से ज्यादा। छेदिया तऽ एक और छेदलकै या, हम एक बीता ना एते छेदबी एते वो एक हाथ। हाँ। तऽ जी, जेना कि अहाँ सब सुन लेली, छेदीलाल जी इतना छेदलकै तऽ अपन घोंगीलाल जी एक हाथ छेदत। तऽ अहाँ सब तनका अपन प्रतिनिधि देख के चुनब। आप चली छी छेदीलाल जी के पास। जी नमस्ते छेदीलाल जी, सबसे पहिले अहाँके अपना न्यूज फारके में स्वागत करी छी। आर के तऽ हम सुनले रहली आ फारके अहाँ पहली बार अयली है। आ ओना तऽ चीर फाड़ हम 15-20 साल से करते छियै। अपने के हमरा से की पूछे के, कहू? अहाँ से पूछे के है कि ओना तऽ 15 साल से अहाँ शासन कर रहल छी एहि एरिया में। हाँ हाँ, ओ तऽ हम करिए रहल छी, सब कोइ जानै छै कि। तऽ अहाँ से हम पूछे चाहै छी छेदीलाल जी, 15 साल में अहाँ विकास कुछो नहीं कहले छी। ई बात हम नहीं कहै छी, अहाँके विरोधी जे घोंगीलाल से कहलक और जनतो सब कहैया। एहिमे अहाँ की कहे चाहै छियै? एहिमे हम कथी चाहबै, मतलब ई रोड जे बना देली, कालो पत्री हम 15 साल पहिले कहि दे रहली, तऽ अपने के चरा पुई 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 एते जोर से मोटरसाइकिल हँकै छी, कते के गोड़ हाथ तोड़ देलकै और कते के दिमाग खराब कर देलकै, कते के बिलाला कर देलकै। तऽ ताहि लागी रोड काट काट दै छी कि धीरे धीरे गाड़ी हँकतै। अच्छा, तऽ रोड काटे के कारण ई भऽ गेलै। तब स्कूल उस्कूल नहीं अहाँके क्षेत्र में एको गो? सब स्कूल केला बंद रहै छै? एहि पर कुछ कहियौ ना। अब देखी, स्कूल हम यही लागी न बनैली है, जते पढ़ल लिखल है तकरा तऽ नौकरी रोजगार मिलले ना है, आ फेर पढ़ लिख लेतै तऽ बाप मतारीके 5 लाख 10 लाख रुपया उ धन खर्चा करतै और ताहिके बाद ओकरा नौकरी तऽ मिलतै ना। तऽ स्कूल बनवाओ कि ओहिसँ अच्छा बचपने से अपन कमाए खाएके रास्ता सीख लेबै। हम यही लागी स्कूल न बनबै छी। हे, अपने कथी जानै छै हमारे नेताजी के बारे में? हमारे नेताजी ना देश के ना सबसे महान नेताजी है छेदीलाल जी। ई बात तऽ हमरो पता है। महान से कुछ हमरा याद आयल, छेदीलाल जी, देखी छी कि सब स्टेट में मतलब कि दारू बंद है, बट अहाँके स्टेट में दारू एकदम खुला चलै छै, दारू गांजा। यहाँ तक पता चलल कि अहाँ ओकरा सबके मतलब सपोर्टो करै छी, कर्जो दै छी दारू गांजा बेचैके लेल। तऽ हम दारू गांजा बेचैके लागी सपोर्ट न करू तऽ हम कथी करू? ई आदमी सब जते आवारा, जते कुत्ता बिलाइ बनतै, तते तऽ हमरा फायदा है। तऽ कोनो आदमी फायदेके लागी नेता बनै छै कि गैर फायदाके लागी बनू हम नेता? ए, अहाँके कहे के मतलब भेलै, अगर अहाँके फायदा गुह चाटे में है तऽ अहाँ गुहो चाट लेबै? हम गुह न चटी छी, जनता सब गुह चटी छै। बाप रे बाप। ठीक है, तऽ छेदीलाल जी, चुनाव के जोर शोर केना चलि रहल है? तो चुनाव के जोर शोर, जे चुनाव न जीतल होतै से न जाने, हम तो चुनाव के जोर शोर एहन जीतल छियै, 2 दिन पहिले पोखरी 10 गो अपने है आ मुर्गा के फार्म 20 गो अपने है, तऽ 5 गो फार्म हम लुटा देबै। आ दारू के भट्टी तऽ हम गाँव गाँव में घर घर में खोलिए देले छी, आ मुर्गा मछली एके दिन बाँट देबै। तऽ हमरा वोट में प्रचार न करे पड़ै छै, हम सब दिन जीतते रहै छी, फेर जीत लेबै। अच्छा, सब चीज छोड़ू छेदीलाल जी, अहाँके देखित रहै छी, अहाँ हमेशा जमीने पर बैठल रहै छी, एहिके की कारण है? हम जमीन से जुड़ल नेता छी और हमेशा जमीने में बैठी छी। हम कुर्सी पर पलंगड़ी पर बैठित कहियो देखले हेबा हमरा? कोनो पत्रकार सत्रकार के इंटरव्यू दै छियै तऽ हम न बैठी छी। जेना तोहूँ बैठल छा, ओहिना हम बैठल छी। तऽ हम जमीन से जमीनी जुड़ल नेता छी। से बात तऽ है, कैला कि हमरो बैठल बैठल गाँड़ सिकुड़ गेल जभी से अयली तभी से। छोड़ू ई बात सब, एगो बात औरो हमरा दिमाग में आ रहल छै दीलाल जी। सुनी छी कि मतलब अहाँके जे बेटा है उ टूना जी, उ तऽ छोटे है, लेकिन सुनी छी कहाँ दनी लोक सबके गोली मार दै छै। एहिके बारे में अहाँ की कहे चाहै छियै? हमर बेटा अभी धिया पुता ही भर खड़े राजनीतिक सीखी छी, उ तऽ कमे आदमी के गोली मारले, हम तऽ बहुते के मारले छी, तऽ उ सीखिए रहले। आब तऽ हम बुढ़ा गेली, हमरा तऽ भूइयों पर से उठे में बड़ा दिक्कत होइ छै। हमर बेटा तऽ फिर भी चल फिर सकै छै, तब न जनता डेरायली हमरा से आ हमरा बेटा से। एकर मतलब कि अहाँ ओरी से फुल सपोर्ट है, मतलब कि गोली मार रहली ताहिमे? तो जे गलती हमरा बेटा के नजर में करित होती तकरा तो हम फुल सपोर्ट कर दै छी, मार दे गोली तकरा। एकर मतलब जे करै छी से अहीं के सपोर्ट से करै छै। तऽ अहाँके ओहि गलती के बारे में कुछो पता हब कि अहाँके बेटा के आगू में कोन गलती कऽ दै छै जे अहाँके बेटा डायरेक्ट गोलिए मार दै छै? जेनाकि एगो मतलब भरखरे एगो गरीब मतलब छोट जात के लड़का के रहली गोली मार देले, तऽ ओहिमे की कारण रहली जे मतलब अहाँके बेटा गोली मार देलकै? कुछ कहबी एहि बारे में? हमरा जमींदारी में ओकर बाबा दादा बूढ़ा गेली, आइ तक ले ओकर बाबा दादा हमरा बाप दादा के मुँह लागल ना बाजल है, हमरा बेटा के मुँह लागल बाज देले है, तो गोली न मार दिए तो लोग डरती कि ना हमरा से? एकर मतलब कि अहाँके बेटा के मुँह लागल बाज देल कि तो ओकरा गोली मार देल गेलै? कहीं जे अहाँके मुँह लागल कोई बाज देतै तो ओकरा कथी मार लेबै? तू एगो पत्रकार छा, तोरा डराए के जरूरी न है। पेट में तोरा दाना पानी घट गेल होतो तो मुर्गा हमरा अपने, मछली हमरा अपने, दारू के अड्डा ठेका हमरा अपने, तो तोरा पेट भरे से काम हो कि बेसी हमरा खोदे से काम हो? आ बेसी हमरा खोदला तो तोहर लाश गायब कर देबो, तू हमरा न चिन्ह चाहबे। छेदीलाल जिंदाबाद, छेदीलाल जिंदाबाद। कहलिए छेदीलाल जी हमरा मुर्गा मछली नहीं खियाब तो चलते, गोली खाली नहीं खियाब। नमस्ते, आशीर्वाद दू, एहू बेर अहीं जीतब। देखलै पत्रकारो हमरा से पूछल कि हार के भाग गेलै कि ना। अरे हमरा मुर्गा मछली में एते दम है कि केकरो दिमाग में ओते दम न है, तो सब हमरा से डराइ छै, हमरा डर के वोट दै छै। ओकरा सबके निमन दिमाग रहती तऽ हम कखनी हार जैती। दिमागे लोकके न खोजै छै, हम सब दिन जीतते रहबै। छेदीलाल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। छेदीलाल के मुर्गा जिंदाबाद, दारू जिंदाबाद, मछली जिंदाबाद। छेदीलाल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। छेदीलाल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पुरचोदी जिंदाबाद, जिंदाबाद। जनता के बीच में चलबे कि अगाड़ी पछाड़ी जिंदाबाद करै छै? जनता के बीच में ई बात चल फैलाबे आप। काका, उठ यहाँ से। जिंदाबाद जिंदाबाद करबा तबे लोग वोट देतू। तो बुरचोदी यही है कि चलबे लोग के बीच में। चला गांव के नहीं, कौन गांव जेबो? चल एने गाड़ी कोनो गांव में ढुक चला। जाए, कोनो गांव अपने है। ओ नुन्नू भैया, नुन्नू भैया प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। बोला जी की काम? तो एहि बेर में हम लड़ल छी चुनाव में। हाँ, कौन? हमरे झाट छाप जा जा भैया, ओ सॉरी सॉरी, झाट छाप ना, बांस छाप, बांस छाप। हाँ तो बोला हमरा की कहे चाहे छा? जी हम कहे चाहे जे हमरा झाट वाह हमरा बांस पर अहाँ वोट देब। वोट अहाँ के बांस पर ना झाटो पर दे सकै छी, मज फ्री में ना कि हमरा पैसा चाहिए। हाँ तो चुनाव चिन्ह याद रखब सर। हाँ लियू ना, ठीक है बा, अहाँ के बांस हमरा झाटे पर जाए। राइफल छाप, राइफल छाप, राइफल छाप। कथी हमरा बाप के आँख में आँख मिलाबै छै? तोहर औकात हमरा गोर बराबर हो। बौआ हमरो खून गर्मे है, पहले चुनाव तो होय देही तब पता चलतो केकर औकात केते है। चुप सार, चुनाव के बाद ना तोहर औकात अभी तो हम दिखा देबौ। सार मार देबौ गार में गोली। चुप, हट गड़ी गोली गोली करित रहे छै मतर चौदह, चुनावो हमरा हरवा के छोड़ती। हट गड़ी गोली बद्दू के बात करी छै। समझा लू छेदी जी, ना तो इतना छेद करब चुनाव तो अहाँ हारबे करब, लेकिन चुनाव के बाद छेद न मुनायत। हटा बाबू, ई मादर चोत छेद करे के बात कर देल, कभी ते पिस्तौल से छेद कर दे छै। दे चुप, हट गड़ी पिस्तौल से छेद करी छी। चल अभी चुनाव है यहाँ, बहुत बड़ी बात। अकेला हमरा देख के कमजोर समझी छै, शेर कहियो अकेला चली छै, कुत्ता चली छै फौज में। हाँ शेर छी शेर। जेना कि अहाँ सबके पता नहीं होतै, अभी के चुनाव जे चलि रहल यऽ ओ चुनाव बंद भऽ गेलै, कैला कि टूना जी जे कि छेदीलाल जी के सुपुत्र छथिन ओ घौनीलाल जी के गाय में गोली मार देले है, तऽ चुनाव अस्थिर भऽ गेलै। और ओही के क्रम में मंत्री जी दिल्ली से आयल छथिन, तऽ मंत्री जी से कुछ हम सवाल करब। मंत्री जी एहि के बारे में अहाँ की कहऽ चाहै छियै? दो बहिन की कहू हम, ऊपर से बहन जो चुतिया नेता से परेशान, ऊपर से जनता से परेशान, ऊपर से बहन जो चुतिया नेता के बेटा से परेशान। तऽ जेना कि अहाँ सब देख सकै छी नेताजी कतेक परेशान छथिन। तऽ नेताजी अहाँ अपना पार्टी के जे मतलब सबसे काबिल व्यक्ति है जे 15 साल से राज करित आ रहल है क्षेत्र में, छेदीलाल जी के एहि बारे में की कहे चाहबै? ओकर सुपुत्र जे घोंगीलाल के एगो युवा नेता के गोली मारले छै। ए कथी कहू आब, जे भेली से भेलै, रफा दफा बात करू, कहानी हिटे है। कहानी केना हिटे है? अहाँ के पार्टी के आदमी जे गोली मारले है, गोलिये नहीं बेचारा के गाय में गोली मारले है। बिहान मानू कि 10 साल 20 साल बाद ओकर इतिहास में दर्ज भऽ गेलै कि जे छेदीलाल के खिलाफ वोट लड़लै ओकरा गाड़ में गोली मार देल गेलै। आ टूना जी के अगर अभी कार्रवाई नहीं होतै तऽ ई ठीक नहीं होतै। आब जनता जाग गेल है, गाड़ में गोली मरवा देब यहाँ सब। अहीं सब जैसन पत्रकार सब भरुआ सब चीनी के ढेला के मिश्री के पहाड़ बनैले रहै छै। जेना कि अहाँ सब देख सकै छी मंत्री जी यहाँ जे गोली मारल कांड है ओकरा चीनी आ मिश्री में परिवर्तन कर रहल है, ठीक है। तो मंत्री जी हम एके गो बात कह चाहब, वो सिर्फ गोलिये नहीं मारल गेल है, वो गोली गाड़ में मारल गेल है, लेकिन ई ठीक न होल मंत्री जी। एहि के विषय में अहाँ के 2 शब्द कहे पड़त और टूना जी के सजा देवाबे पड़त। है ई छोट मोट कांड के चलते हम अपना छेदीलाल होनहार नेता के बेटा के हम सजा देवा दिए, तू हमर पार्टी तोड़वावे चाहे छे। जेना कि अहाँ सब देख सकै छी नेताजी के अपना जनता से ज्यादा पार्टी प्यारी है। तो अहाँ सब अगर चाहे छी देश में कुछ विकास हो, कुछ यूनिक चीज हो, तो एहन भरुआ नेता सबके कुर्सी पर से पटकू आ सरकार गिराओ एकरा सब। ए, रिपोर्टर, अगर जे ई न्यूज जे वायरल हो गेलौ तो घोंगीलाल के तो खाली गार में गोली मार ले, तोरा आर में गोली मार देबो। का भाई?